युवा देखै छियै सरकारी नौकरी, सरकारी नौकरी, सरकारी नौकरी। अरे भाई, सरकारी नौकरी की छियै? अहाँ अपन जीवन यापन करैके लेल आइ काल्हि रोजगार ताकै छी। किया? 2 पैसा उपार्जन है। उपार्जन। देखबै गाँव घरमे साग रजनीगंधा फाड़ि के डिग्री चिपका के चलत है, हम पढ़ल लिखल छी। अरे भाई, बैठ के बैठ खाइ छी, मांगि मांगि के शिखर उठा खाइ छी, दारू पिया दऽ आ डिग्री देखबै छी। आप ले बात नहि बेरोजगारी। सब्जी कारोबार करै छियै। आइके डेटमे साल के 5 करोड़, 6 करोड़ के टर्न ओवर करै छियै। पाँचवीं पास छियै हम, अहाँके कहै छी। और हम खाय पी के कम से कम महीना के 50-60 हजार रुपया कमाइ छी। ठीक छै। हम आजादपुर मंडी में छी और देखायब एखन जे अपन मिथिला के लोग सब जे छथिन से आजादपुर मंडी में आबि कऽ कोन रूपे सब्जी के बिजनेस करै छथिन और लाखों रुपया महीना कमाइ छथिन। और मैथिल के पुछबै, मिथिला में यदि पुछबै तऽ कहत बेरोजगारी भरल छै, बेरोजगारी भरल छै, रोजगारे नहि छै। आ देख लियौ, जखन दिल्ली एलियै हन तऽ तमाम मैथिल के देखै छियनि, रोजगार के कमी नहि छै। सब्जी बेच कऽ 10-10 गो स्टाफ खटाबै छथिन, लाखों रुपया, 2 लाख रुपया सैलरी दै छथिन। एहि क्रममे एखन हमरा संगे भाई साहब छथि। की नाम भेलै भैया अहाँके? हमर नाम श्रवण कुमार उर्फ संत बाबा। श्रवण कुमार उर्फ संत बाबा। घर कतऽ भेलै? हमर घर भेल दरभंगा जिला, जगन्नाथपुर। दरभंगा जिला, जगन्नाथपुर, डोकली धाम। डोकली धाम, जी, जी। बिल्कुल, वो गांव के नाम सुनने छियै। बहुत प्रसिद्ध गांव यऽ मिथिला में जगन्नाथपुर डोकली धाम में मंदिरो यऽ एगो। हाँ हाँ गेल छी हम ओहिठुम। तऽ भैया, हम कहब मिथिला में सब नौजवान सबके पूछबै तऽ कहत कि ए बेरोजगारी छै, सरकार नौकरी नहि दै छै, चाकरी नहि दऽ रहल छै, भूखे मरि रहल छै। हुनका सबके की कहऽ चाहबै? देखियौ, सबसँ पहिले तऽ अहाँ सबके नमस्कार जे हमरा पास अहाँ एलहुँ। और जहाँ तक बात छै बेरोजगारी के, तऽ खास कए कऽ हम देखलियै कि अपना बिहार तरफ ने जी जी आइ काल्हि के युवा के एगो एहन मानसिक बीमारी कहै छै एकरा। हम्म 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 मानसिक बीमारी, बीमारी दू प्रकार के होइ छै। एगो अहाँ देखायत, एगो अहाँके माथा मे बीमारी बैठ जायत जे अहाँ देखायत नहि, सिर्फ अहाँ हमरा भाव प्रकट कए सकै छियै। आइ काल्हि के युवा देखै छियै सरकारी नौकरी, सरकारी नौकरी, सरकारी नौकरी। अरे भाई, सरकारी नौकरी की छियै? अहाँ अपन जीवन यापन करैके लेल आइ काल्हि रोजगार ताकै छी। किया? 2 पैसा उपार्जन है। उपार्जन है, हाँ। गलती कहै छी? नहि नहि, बिल्कुल सही बात। 2 पैसा। अगर हमरा गवर्नमेंट के पास नौकरी नहि छै, नहि देलकै गवर्नमेंट, तऽ हमरा पास कला छै ने? कला छै, हाँ। अगर अहाँके पास क्वालिटी है ने, जी जी अहाँ नौकरी नहि ताकि के अहाँ नौकरी के पैदा करू। करू, बिल्कुल बिल्कुल। उदाहरण अहाँके हम दै छी। जी जी हम एगो मामूली से परिवार से बिलोंग करै छी। जी जी ठीक छै? जी। बहुत ही गंभीर परिस्थिति में परिवार रहै। हम एलहुँ सन दू 1998 में या 96 में दिल्ली आयल रहूँ। ठीक छै? जी जी 5 साल तक पढ़ाइ केलहुँ। केवल पाँचवीं पास छी। पाँचवीं तक पढ़लियै, ओकर बाद घरके परिस्थिति खराब भेलै। हम ना जखन हम रहबे ने करबै तऽ डिग्री ला की करबै? की करबै। जबकि बहुत लोग की छै, सिर्फ डिग्री छापत, देखायत। जी, जी। देखबै गाँव घरमे साग रजनीगंधा फाड़ि के डिग्री चिपका के चलत है, हम पढ़ल लिखल छी। अरे भाई, बैठ के बैठ के खाइ छी, मांगि मांगि के शिखर उठा खाइ छी, दारू पिया दऽ आ डिग्री देखबै छी। आप ले बात नहि बेरोजगारी। जी जी देखियौ, हम यार तो आबि के आजादपुर सब्जी मंडी में सब्जी कारोबार करै छी। देखियौ अहाँ, सब सब्जी जी जी ई सब इंग्लिश वेजिटेबल छियै। सब्जी कारोबार करै छियै। आइके डेटमे साल के 5 करोड़, 6 करोड़ के टर्न ओवर करै छियै। पाँचवीं पास छियै हम, अहाँके कहै छी। 8-10 करोड़ रोजगार देने छियै पढ़ल लिखल आदमी के। पढ़ल लिखल, जे कहिया हम कोटामे पढ़लहुँ हन, राजस्थानमे पढ़लहुँ हन, पटनामे पढ़लहुँ हन, एहिमे पढ़लहुँ हन, ओहि सब विद्यार्थी के जखन रोजगार नहि मिल रहल छै जी, जी। एतऽ आबि के, तऽ हम रोजगार देने छियै। 25,000, 20,000, 15,000, जेहन तक क्वालिटी सैलरी दै छियै। और हम खाय पी के कम से कम महीना के 50-60 हजार रुपया कमाइ छी। ठीक छै? जी जी गवर्नमेंट के टैक्स दै छी हरेक साल। हम गवर्नमेंट के टैक्स दै छी हरेक साल। हमरा पास छै, सबूत छै। ठीक छै? जी, जी। रोजगार कहाँ पैदा करू ने? रोजगार पैदा करू। चार गो छोरा झूठ में जा गेलो, कहलक रोजगार दियो, रोजगार दियो। अरे भाई, क्या दे? तुम खुद रोजगार पैदा करो। तुम्हारे अंदर क्वालिटी होगा तो रोजगार तुम्हारे पास चल के आएगा। 10 लोग नौकरी दे रखी है आज डेट में। अहाँ सुनलियै जे भैया कोन रूपे 10 गो के नौकरी देने छथिन। पाँचवीं पास। पाँचवीं पास छथिन भैया। और कहबे के लेल जे सालाना करोड़ों रुपया के टर्न ओवर छै। बहुत नीक बात कहलक जे कहै छै बेरोजगारी, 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 बेरोजगारी केलासँ बेरोजगारी दूर नहि हेतै। जे हुए, बिजनेस अपन करू। देख लियौ, आइ भैया यदि लाज करितथिन तऽ आइ करोड़ों रुपैआ के ई सब्जी से टर्न ओवर नहि रहितै। आ कहावतो छै, नौकरी करी सरकारी आ नहि तऽ बेची तरकारी। और की बात छै, अहाँके अपना बिहार तरफ हम कहै चाहै छी जी जी जे एहन एगो चीज आदमी के अंदर आबि गेलै हन जे जी। हम ई काम नहि करब। जी। लास्ट में काम करै छै। करै छै, हँ हँ। लास्ट में काम करै छै। जी। हम अहाँके नाम नहि बतायब। जी, हमरा एम्हर जे एहन युवा छै जी। जे हम ई काम जिंदगी में नहि कए सकै छियै। जी बिल्कुल आइ बिल्कुल। बंदा के देखै छियै मंडी में आबि के बोरा उठबै छै। बोरा उठबै छै, आ हँ। बोरा उठा के कम से कम 50-60 लाख महीना कमाइ छै उ। अरे मान लिअ 1000-1500 रोज कमाइ छै तऽ महीना कते भए गेलै? बिल्कुल बिल्कुल। लेकिन अहाँके चाही टाइ फाइ जिंदगी अहाँके टाइए में बीत जायत। टाइए में बीत जायत, हँ। आ कपड़े झाड़े में, कपड़ा झाड़ला में ई झाड़ियो, ई ई अहाँके रहत ने। जी, जी। झाड़े वाला के लोग के रख लेबै हम आ झाड़। बिल्कुल बिल्कुल। आ कहावतो छै पैदा करियो। अरे हमरा बात के विचार नहि। बिल्कुल। नाम से रोजगार पैदा कए देबै। बिल्कुल बिल्कुल। और पढ़ाई के अपना युवा, अरे पढ़ाई के अगर बेसिक बेसिक अथी ही रहते हैं जी। जो हम नौकरी बनना है, कोई बिजनेसमैन नहीं बनता। नहीं बनता। पढ़ो, नौकरी करने वाला मत पढ़ो। जी जी। नौकरी पैदा करने के लिए पढ़ो। पढ़ो। सुनलिए कतेक बढ़िया बात, कते मोटिवेशनल बात कहले थन भैया के। आ कहावतो छै मार्केट में, पैसा है तो चक, नहीं तो बीच बाजार में झक। आ पाई के ततेक महत्व छै। देखबे 5वीं पास छथिन भैया और करोड़ों रुपया कमाइ छथिन। आ कोन तरहसँ जे युवा बेरोजगारी बेरोजगारी कहै छै तिनका कतेक सुंदर जवाब देलखिन। तऽ हम चाहबै वीडियो के शेयर करी। और एक बात जी कहै चाहै जी छी। जी जी जी। एहि पर एगो शायरी कहै छी हम। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। जो मिटा दो अपने हस्ती को, जी। मिटा दो अपने हस्ती को जी। अगर तुम मर्तबा चाहते हो, जी। और दाने खाक में मिलकर गुले गुलजार होते हैं। वाह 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 वाह। सुनलिए भैया के कतेक नीक, कतेक मोटिवेट। कहू जखन हम एतऽ एलहुँ हन तऽ हमहूँ गाँवमे इएह पागल जकाँ बेरोजगारी बेरोजगारी हल्ला करै छलहुँ, लेकिन एतऽ आबि कऽ हमरा पता चलल कोनो बेरोजगारी नहि छै। हम अपनेसँ खुद बेरोजगार भऽ चुकल छियै, जकर नतीजा छै जे आइ हमरा जेबीमे एको रुपैआ नहि छै। यदि लाज हटा देबै और देख लियौ, यदि सब्जी बेचऽ लगबै, तरकारी बेचऽ लगबै, तऽ तरकारी बेच कऽ अहाँ करोड़ों रुपैआ के टर्न ओवर सालाना कऽ सकै छी। तऽ चाहबै वीडियो के शेयर करी फेर, और अहाँके जे मैथिल समाज सब केना छोट छोट धंधा कऽ कऽ करोड़ों कमाइ छथिन ओ हम अहाँके देखायब। चलो ओहि वीडियो के शेयर करू। जय मिथिला, जय मैथिली, जय जानकी। जेपी भाई जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद।